और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। हेलो, हँ बाबू, गोर लगै छियै। बड़ बढ़िआँ छियै, तू केना छह? छोड़ऽ ने, नहि हेतौ हमरा आबल, भऽ जेतै। चाहे तू 20,000 लऽ, 25,000 लऽ, हम छियै तबो। सौतीन हमरा कथी करतै हौ? ओकर कथी लागल है हमरा आगूमे? तऽ ओ थर थर कँपै है। पैसो आओर दऽ कऽ तऽ बाबूके मन तऽ जीत लेलियै ने। एके दुए बेरी पैसा देलियै से मानि गेलै। पैसा रहै तऽ सब चीज रहै आ नहि रहै तऽ कुछो नहि रहै। एकर घर कतऽ कतऽ नहि खोजली, लेकिन कतौ नहि मिललै। हो भगवान, हम तोरा कहलियौ मिला दे तऽ मिलाइयो देला। आब तोरा से ओतबे कहै छियौ गोर लागि के कि ओकर घरो देखा दा, आ घर देखा देबा ने तऽ 5 किलो लड्डू चढ़ेबो। कतऽ खोजी ओकर घर? देखाइए दिया ओ भगवान। आइयो। हाँ यौ। अहाँ तऽ ई टोलाके नहि बुझा रहल छी, अहाँके घर कतऽ है? एकरा से बिजली दिया पूछिए, पूछिए कि नहीं? कहूँ जे ओकरे आदमी पर रहती तब हमरा बड मारि मारत। नहीं, नहीं पूछबे हम। ए मर्दे, बोला ना, कतऽ घर है? दोसर गांव में घर है। दोसर गाँव में घर हेतै तऽ तू कथी करै छह? कथी, एहि गांव में घूमऽ नहीं आबऽ सकै छी हम? कोई कोई जे घूमै लए आबि सकै छ तऽ कतौ रिश्तेदार है कोई टोला में से घूमै छ? नहीं, रिश्तेदार नहीं, ओनाहिते देख उख करै छियै कि केना की गांव से। ए, राति के चोरी करऽ के विचार है कि तू दिने से भजियाबै छ? हा। है मर्दे है, तू कथी बजी छा? तोरा हम कथी चोर नजर अबै छ जे मन होए से बाजऽ लगी छा? एहि गांव में ओहि पार ऑफिस नहीं, ओहिमे हम काम करै छी के आज ये रूम है हमर। ए, ऑफिस में काम करै छ तू? हाँ। से बात पहिने खोलि के बाजऽ के चाही ने, मन में राखी छ, ओना में तऽ तू तऽ पिटाइयो खा लेबहो। ए, केना हम पिटाई खा लेबै? अच्छा ठीक है, घूमऽ घूमऽ, नहीं कोनो बात। हाँ हाँ होते। ई सार कोन आदमी ने हमरा तऽ एके मिनट में चोर बना देलक। दिनों में पिटाई खिया देती सबसे मिलके। हट। हे भगवान, तोर लीला अपरम्पार छ। आइ कतऽसँ तू हमरा पठियासँ भेंट करवा देलह से नहि जानि। जब भी से ओकरा देखली तभी से मन करे ओकरा पर से नजर नहि हटाबी, लेकिन की करू, हम ओकरा अपनाइयो नहि सकै छियै। हमर शादी तऽ दोसर सङ्गे भऽ गेलै। ओकरा धोखा दऽ कऽ पठियाके अपना लेबै ने तऽ बहुत बड़का पाप भऽ जेतै हमरासँ। नहि बिजली, तोरा अपना करेजा पर पत्थल राखऽ पड़तौ, केहनो तो तोरा जियऽ पड़तौ। ओकरा भुला कऽ पठियाके याद नहि कर, ओकरा भुलेनेमे तोहर फायदा हो। दुलारी लाइट पर बैस कऽ कैले कानी है? कथी भेलै एकरा? देखै छी, रुक। बौआ, कथी भेल? कथी भेल? कैले कानै छी अहाँ? कथी भेल? का आँय? की भेल? चुप ना, कहू ना, की भेल? कैले एते कानै छियै? कोई कथू कहलक? दुलारी बौआ, कथी भेल, कहू ना। भौजी, हम अहाँके नहि कहब, हमरा वजह से अहूँके बात कहत। अहाँके कोई किछो कहलक तऽ कहू ने बौआ। कैले हमरा कोई बात कही नहीं कहते? अहाँ कहू, के कथी अहाँके कहलक? भौजी, छोटकी भौजी बहुते मरल का, अहाँ गोबर फेंके चलि गेलियै तब। हाँ, लेबो तोहर बाप के नाम। कथी कऽ लेबही तू? देखै छी प्लेट, उहे प्लेट लऽ कऽ मुँह फोड़ि देब से कहि दै छी हम। तू हमरा प्लेट लऽ कऽ मुँह फोड़ि देबही? मन चढ़ा देने, हाँ, मन चढ़ा देने, हाँ, मन चढ़ा। कैले, कैले अहाँके मारलक? अहाँ कथू केने हेबै तब ने मारलक? नहि। तऽ नाश्ता खाइ गेल छलियै ताहि लए मरलका, खाइ नहि देलका। आब ने दुलारी, हमरा बर्दाश्त से फाजिल भऽ गेलै। के निर्दर्दी है से नहि जानि, आब अहूँ पर हाथ उठाबऽ लगल ई। एकरा हम कथी करू? भौजी, एतने बात नहि कहै छलियै। कथी कहै छलियै? एकरा से दूर रह, दूरी बना के रह, एकरा जोरे रहबे तऽ खाइ लए नहि देबो, घरमे नहि रहऽ देबो, से सब कहै छलियै। ए, से बात कहै छल, घरमे नहि रहऽ देबै? चलू तऽ, ओकरा किछो नहि कहै छै ने तऽ ओकर मन चढ़ल जाइ है। चलू तऽ। गे, गे फ्रूटी, कनिका बाहर आ तऽ। गे, नहीं सुनाय हो ते हल्ला करै छु तऽ? कान में तेल लऽ कऽ सुतल छै? फ्रूटी गे, नहीं सुनाय हो, बाहर आ ना। कथी भेलै एकरा से अंगना में बाप बाप डिरियाई है? गे, नहीं सुनाय हो? भौजी, घरे चलू ने उनठिया के होती सुतल। कथी भेलो से एते डिरियाइ छी गे? हे, ओते बड़का बात में हमरा से नहीं बच, बुझली? तू जे भैंसुर के धर्मल पर हाथ उठेली, तोरा हाथ नहीं कांपलो आय? अभी त हाथे उठौलियो, हमर बात यदि नहीं मानलक त लातो उठेबा। तू बजे वाली के गे? तोरा जते बर्दाश्त करे छौ ओते तू कपार पर चढ़े के कोशिश करे छे आय? तू ओकरा पर हाथ उठेबी ना त हम रोकबो, हम टोकबो। तू एकरा पर हाथ उठावे वाली के छे आय? तोरा जते सहै छौ तते तोरा मन बढ़ल जाय है। अते जे तू ठोठ हलगा के जे बजै छी, तोहर टहल करतै, हमर टहल नहीं करतै। तू दै छी कमा के कि हम गए? हम खिबै छी कि तू खिबै छी? ए, तू खियाबै छे? नहिरा से लाबि के खियाबै छे एकरा कि सबके मर्दाबा खियाबै हो? सबके मर्दाबा नहीं, हमर घर वाला है, अकेले कमा के सबटा चटै छै। बाप रे बाप, तोहर घर वाला हमर के आन बिरान गए आय? तोहर घर वाला रहतो तो तोरा लड़ैतो कि हमरा लड़ैतै? हमर घरे वाला है पागल जे तोरा सन नगिनिया के उठा के घर में लाबलकै। तू तो चाहते छी जते धन संपत्ति छै ना से हम हरैतली, ओहि पर कुंडली मार के बैठल रही, से चाहै छै आय? से हम नहीं होबा देबो। जते अधिकार घर में तोहर हो ना ओतबी अधिकार हमरा सबके है। हम तोरे जकाँ नहीं छियै भागली से घर वाला नहीं रहतै बस में। आ हाँ, हमर घर वाला है तऽ हमर नहीं रहत हम सब बैठ कि तोहर रहता? जे घर वाला के तू गुमान करे छी ना से समय अइला पर पता चलतो। सबटा गुमान ने टूट गेलो ना तो फेर कइला हमरो नाम बिजली नहीं। हे भौजी, एकर बकवास करा सुनी छी, दियो ने छोटा पकड़ के लेडी बिरिया का कप। ए, तू हमरा मारबी गई सौतिन के बेटी? कहि तऽ मारे ले, मारही ना गई सौतिन के बेटी, मार मारही तऽ मारही ना कर, मारही मारही ना कर, मारही ना कर। मारही ना कर, अब खेलने लगे देख आई नहीं सकै छी, मारबे तऽ दाँत काटबी। अलक्ष्मी नहीं तऽ मारबी हमरा, मारबी। हां, नहीं सकबो ना तऽ दाँते काटबो। तू तऽ सारा परा के मांस खाना छी तऽ मार के लेल सकै छी, हम नहीं सकै छी तऽ हम दाँतो नहीं काटो। अभी जे एकरा ओरसँ हम लड़बै तऽ दुनू मिल कऽ थौआ उड़ा देत हमरा। नहीं, एक एक करि कऽ एकरा दुनू सब बदला लिअ पड़तै। आ ना लेबे पंगा, भीड़ ना भीड़ के देखा ना, अखनी ना हड्डी पसली तोड़ के कटर कर देबी तऽ फेर कइला। रुक ना, पहिले हरदी चूना लगा के आबऽ दे ना, तब देखिए दुनू के कथी करै छै, बदला लेबऽ। जो ना जो, क्या डरे हो तोरा से? जते सहै छौ ओते चापे के कोशिश करे छे। देखलिए बौआ, नहीं किछो कहैत रहिए ना तऽ मन चहरि गेल रहे एकरा। चलू आ। ओ बाबा, तोर देलकै ताकत दैया दैया। अरे सर के चरो ओ बाबा, हे हे सर, हे बाजो, हे गाड़ी आगे के लुई रहा। हमरा नहीं दिमाग की, तोरा है दिमाग हो? हमरे नहीं दिमाग है, हम कहते नहीं अपने रास्ता धके जाय छलिए आ सीधे बचा के ठोक देलक। नाइनटा के जन से आ बजे से आना केना ई रोड है ते रोड पर तू का तक जबही कि बीचा ना जबही? रे सर रे, हमर जत मन हो तू ओइ दने हम जेबै, तोरा कथी होय हम बीचे दने जाब या काते दने आय? रे तखनी जे सार सार कर छै, अखनी सार के दुइये थप्पड़ मारबो ने तो पानि में जाके गिरबे। घर का दौड़ घर का तो वैसे तोरा कोन मतलब है? पहले ठोक देली, पहले दबाई कर चल तब कुछ पूछिया बुझले। भेलो कथी, भेलो कथी सब कथी पहले भेलो? भेलो कथी? तान छिला गेल। कतौ छिला, कतौ छिला रो? छिला नहीं डॉक्टर साहब, आज में कथी मार ले देखी तो। बैठ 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 करा के सार को इलाज करा छु। तो इलाज नहीं कर सर, ठोकवे से केला उल्टा ठोकर रे बैठ गए। बच्चा नाइनटा के जन से अरे सर रे, अरे सर दिमाग नहीं हो सर। हमरा हमरा सर तोरा छी सर, अबे तू सर सर ई ठोकर मार के हाँ बोल बोल बोल। रुक रुक, पहिले बैठ के आराम कर तो बाद में झगड़ा करबे। रुक ले बैठ बैठ। एगो बात पहिले ई कह। हाँ बोलता। तोहर घर कतऽ? अरे सार रुक, पहिले तू हमरा बता कि तोहर घर कतऽ? ए सार, हमर घर अइया न है, बुझलिही? ए से बात है। अरे सार एकटा बात कहता, जब तोहर घर अइले नहीं हो तो अइले तू करै छी कथी? आ एक तऽ तू अइले रहै छी आ उल्टे हमरा पर हाथ उठेबही? ले ले सार, हम बुझ गेली उ तोरे गाँव हो। लेकिन एगो बात कह, ई तोहर तोहर गलती हो कि नहीं आय? तू हमरा पछा से केना ठोक लिया? रे सार, हमर एरिया, हमर गाँव, हम ठोकबो कथी करबी? ऐ के मतलब सार ई तोहर एरिया हो तो तू केकरो खून कर देबी, मार देबी रे सार तू। तू हमरे एरिया में रे। अरे सार तू आप तोरा नहीं छोड़बो सार। सार रुक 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 ना, कथी कथी कनी खा गेली, रुक। अरे सार ओते जल्दी रुक रुक, पहले ठंडा लगता फिर मारते। एगो बात फेन तू हमरा कह, तू हमरा कैला ठोकलिया? रे सार ई बात छोड़ ना, लाग गेली ठोकर त लाग गेली। पहले हमरा ई बता तो पहले आयल छी कैला? अइया ना, हम अपन प्यार के तलाश में आयल छियै। ए एहि के मतलब तू प्यार के मारल छ ना? हाँ, लेकिन एगो बात कहो। हाँ कह। आज से अपना दुनू कोई दोस्त। दोस्त? हाँ दोस्त। ले। तो नाम कथी है? चंदन। हम तोहर नाम? हमर नाम पोठिया। पोठिया? हाँ ठीक है दोस्ती। दोस्ती ठीक ले। हाँ ले। तो चल दोस्त, आइ हमरा तरफ से ना तोरा चाय आज सिगरेट पियाबै छियौ। सात सौ? 700। ले चलू। चल ले चल चल, बैठ गाड़ी स्टार्ट कर। हम दोस्त रुक। हाँ बैठ जाओ। हाँ बैठ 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 ले ना। हाँ दोस्त चल बैठ रहली। जा सर केला फोन करी है। हेलो नमस्ते सर। होती सर, हम अपना भौजी से पूछ के कहै छी अहाँके। हे भगवान, गैस सब भूखे मुंह ताके है। रुक लेखो ना, अभी लार वाला खा ले, साँझ में घास काट के लाबि देबो तो खैया, मुंह ताकने छ। खो ना, बुझाए खैर छीटऽ पड़तै तब खेतै। सबटा काम कऽ लै छै, हाली हाली आ तब चलि जाइ छै चौरी सब एक बोरा घास काटि कऽ लाबबै, तब देबै गाय सबके खाइ लए। कई दिना से गाय सब भूखे प्यासे टौआ गेल। हटा टांग। भाभी। हाँ बौआ कहू ने की भेल? भाभी सर छलै स्कूल से फोन कयने छलियै। ए सर फोन केने छल? कैला कथी कहै छल सर? हमरा सबके फाइनल परीक्षा आबे वाला है आ पैसा मांगे छलियै हम। ए स्कूल में फी दिअ पड़त? ये दुलारी बौआ, हमरा हाथ में कहाँ एको रुपया है जे फी बुझेबै अहाँ। हे भौजी, हमरा लाइफ के बात है, अहाँ पैसा नहीं देबै आ फाइनल परीक्षा में नहीं बुझेबै तो हमरा नहीं दिए देतै, केहनो कोइ जोगाड़ लगैयौ ना। हम अहाँके कतऽसँ पैसा दू से कहू ने बौआ। हमहूँ बुझै छियै ओ बात, अहूँ बुझै छियै जे घरके गार्जियन फ्रूटी छै। जहियासँ माय ठसके घरसँ गेलै तहियासँ उएह गार्जियन बनल है, तऽ ओकरे लग जेबै तऽ पैसाके भाँज होत बौआ, नहि तऽ नहि होत। भौजी हमरा नहीं देती छोटकी भौजी पैसा, चलू ना हम मंगा देब। तैयो एक बेर मांगि कऽ तऽ देखियौ ने बौआ। हमरा नहीं देती, चलू ना हम मंगा देब। अच्छा ठीक है चलू बौआ, अहाँके लाइफ वाला बात है तऽ एक बार जे मुँह छोड़ै छै ओकरा लग देतै कि नहि। चल देखी तो, देखी तो। तो अरे बाप रे बा, केहन बुढ़िया सौतीन पुतहु के केना देख नहीं सकै है। हमरा सन के पुतहु रहते ने टांग पर टांग धऽ कऽ चीरे दैतियै हम। केहन एकर घरवला मौगा मतारे के पक्ष में है, खाली बहू के देख नहीं सकै है। धोछावा नहीं तो झटियल है। देखी तो, आहा देखी त, देखी त गो बाबू हमर गे, देखी गे कते दशा करे है। देखी त, देखी देखी। फ्रूटी कथी भेलौ? कहलियौ कि दुलारी के 20,000 रुपया दही तऽ। 20,000 कैला गई? देखी ने, एकरा स्कूल में फाइनल परीक्षा छै, आ 20,000 रुपया बुझाबऽ पड़तै। आ फी नहि बुझेतै ने तऽ ओकरा परीक्षा नहि दिअ देतै, ताहि लागि कहै छै ओकरा 20,000 रुपया दही। एकरा हम कैला पैसा दू गई? कथी हत हमरा ओकरा पढ़ा लिखा के कोन काम देत हमरा? गे बहिन एना नहि बाज, ओकर जिंदगी के सवाल है, कैला ओकर जिंदगी बर्बाद करे पर लागल छी? एकरा कोनो बाप माता रहै जे देखै वाला एकरा देतै पैसा? तू हम नहि देखबै तऽ के देखतै? बड़ दरे घौ तऽ जो ने भीख मांगि कऽ आनि कऽ दही ने, हमरा लग कैले ला मुँह छोड़ै ला। हाँ तोहर बात माने, हम जे कहै छियै तऽ मुँहे लगल जवाब दे है, हमरा पर हाथ उठौ लग गाय आ तोरा से दाँत कटबो लगल। तेकरा हम पैसा देबै? ई सौतीन बेटी के सोमे जो मरलबा बाप लग आनि ले। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।